कते निमन फोटो ई छोड़ा के चल करै छी। हाय, केना के भेजबो केलकै। हाय। ए, कतऽ गेली? अहाँ कथी गे करै? दैया गई, पूरा बाड़ी तानि लेलियै, तते रौद है। कथी होइया? नहीं कुछ। तऽ बर्तन पड़ले है, बर्तन मजि लेतै तऽ कथी भऽ जेतै? हैं? गे माय, गे माय। देखी तऽ, बर्तन माजऽ कहै छी तऽ माय के हल्ला करऽ लगलै। माय माजऽ लागै तऽ ये की कहू, भोरे से बड़ माथा दुखाई। माथा दुखाइ है? ओ, बड़ माथा दुखाई, साहस नहीं होय है। सुतले रहतै से नहि एकरा होइ है। गे माय गे। माथा बान्हि लै है एना कऽ कऽ। आ बाऊ गो बाऊ, कते जोर से दुखाई के माय के। गे दैया, गे दैया, गे एकरा कथी भऽ गेलै? एकरा सुत गई, सुत सुत। गे दीदी, गे दीदी गे, हम कहै छलियै या एकरा नहि बेसी काम धंधा करै है, जमे घर के केली धेली, आ एकरा ककर नजर लागि गेलै? कोन बेट खौकी के नजर लगा देलकै हमरा घरवाली के, से नहि जानि। बलस सुत रह। पेटर लो भ गेलै ये, बलस पेटर लो। लो भऽ गेलौ। वएह नून पानी दिअ। गदैया, गदैया। बड़ा मजा आबी। ओकरा झूठ बाजि लै छी, काम करा लै छी, ताहिके बाद खाना मात्र खेबै आ मोबाइल। ले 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 ले, पी पी। यौ। गे माय, गे माय। भूखो लागल है, खानो नहीं खैने छी भोरे से। अहाँके खाना नहि बनेलही या? माथे एते पकड़ने छलै, की कहू, खानो नहीं बन। ई अच्छा ठीक। चूल्ही लऽ जाइ छली तऽ चक्कर अबै छलै। हम कहली गे दैया, गे दैया, गे जमे कुछो कर, तोरा के कहयो चूल्ही ला जाय ला? तो सबटा काम छोड़ दे, हम जमे करिते छी, करिते रह। भूखो लागल है, गैस्ट्रिक से पेटो दुखाई। गे माय, गे। गे माथ के एना कऽ कऽ धर न, तेल धऽ दिअ। गे दैया। तेल धऽ दिअ। गैस्ट्रिक भऽ गेलै यौ, भगवान। आह, ले माथ के एकदम से तेल कुरलक आ तब रह बढ़िया से। गे दैया, गे दैया, गे कथी एकरा भऽ गेलै? आब खानो बनबऽ पड़तै। खाना बना दो ना ये, हम ठीक रहती तो हम अपने बनैतियै। हाँ, बर्तन तऽ पड़ले है राति के, राति में लेट से सुतलियै तऽ नहि देखलियै। आँय? कथी भेला? अरे देखी ना, तोरा भौजी के कथी भऽ गेलौ रे? रे जहिया से बियाह कऽ के आयलौ तहिया से कहियो ने नीमन रही। फाड़ले। भनसा नहि भेल हँ? कहाँ भेलै? आब जाइ छियै, केकरा कनि आराम भऽ जाइ तऽ जाइ छी भनसा करबै कि नहि। कानू बाबू हमर गे। रे की भऽ गेलै हमरा आब कनिया नहि के? जीबै। हाँ तऽ सब नहि नहि तैने टंकी केला करे घर में जाइए। अरे। कथी है? रे तोरा दिमाग में कथी है? हमरा घर वाली के देख जरै छै रे। तोरा घर बारी के देख काम केला जरबा? हैं? जाइए। ओ नौटंकी करी है। चलिया, तू एहि घर में बियाह कऽ के रहते सब ना नौटंकी करे, खाली मोबाइल चलबैत रहे कहिया। मुंह फुला देबो से बुझले। देख, देखै छौ तू, देखै छौ मोबाइल। लालू मोबाइल हमरा भूला ना। मोबाइल कैला ले तऽ मन तऽ कोनो हेतै ई चीज छोड़ा तऽ कोनो कर्मक न। देखै, सब दिना तू हमरा मारैत रहै छौ। कहलियौ। बर्तन माज के जो, हमरा घर वाली के मन खराब है। झूठे का मन खराब पर दूरो पर नहीं जाया कहियो। जाइ छी हम अपना मर्जी से, हमरा गे तो बैठ ना, हम कोनो मर गेल छी? बैठ ना तो। ये तो बैठ जिंदे ना। का जिंदे। थरा थरा हम तऽ मार मारबो से ओइला बर्तन माज चुपचाप। पहिले तोर खाना नौकर खा ले। नहि छियौ। कढ़िया के खाइ छै। आ नहि। हमरा घर वाली के देख के बचल गेल। तोर घर वाली के नौकर नहि छियौ। जहिया जहिया से बियाह कऽ के रहतियै से एको दिन नहि कऽ के खियौल का। तऽ तोहर नौकर ह, तोरा बाप के जान ह। ओकर नौकर हैं? छियै हम। नौकर छै नहि कहबै, चुपचाप मुंह पर मुंह धऽ से आ नहि। 4 बजे खइहे। फाड़ लेलकै, फाड़ देलकै। हाँ। जे कुछो नहि हुआ तऽ कुछो नहि हुआ ये तऽ सुनै ना, पहिले घर वाली के कथी देखै छ? अरे ओकरा मन खराब छर पटाए मत। मौगी के तोर में रहै छ चपेल। ए तो कोन मर्दबा के तर में रहै छै रे? मारबो, मुंह फुला देबो छोरा, हम भाई कहि के छोड़ि दै छियै। भाई कह के छोड़े छ। ये भूख लागल है, गैस आ दा दा खा खा। लागल है। कथी बर्तन जो ना माज भारे, बर्तन माज। भाई, तोर नौकर नहि छी तऽ मजबा दा, भनसा कऽ के खाइ ले। छोरा बाप जेठबा तऽ बचले तऽ बुझले, लोल पर लोल धक्का सीप देबो। ये ले। अरे तोहर दुख दुख, हमर घर वाली के दुख दुख, कथी भऽ जाइ है? तो सब ना तऽ नौटंकी करे ह। नौटंकी करे के तोहे छै नौटंकी करे। कथी दुख आ तोर घर वाली के? अरे ओकरा मथ दुखी पकड़ने है। दवाई गोटी के साथ ढेरी लागले आ घर में, तैयो दुख नहीं छूटे। हा। तऽ की जाने गेलै कोन डॉक्टरबा के कथी है, कोन न कोन दवाई दऽ दै है। तू जनकपुर लगल हॉस्पिटल। जनकपुर लग गेलै तऽ पियरका दवाई रहै, 3 दिन निमन रहै। हाँ। आ अखनी उजरका दवाई दऽ देलकै एक बोतल। भनसा भरले हा? नहि। के करबा? नहि, बर्तन मजि दही ने, हम जाइ छी चूल्ही। नहीं, हम करबा नहीं, खेबा जाइ छी चौक पर, खेबा रुपैया है बेच जेबी में। गे भाग जा। जाइ छियै ने अकेला। बजै छै हैं दोसर के। गे रुक ना, रुक ना। फाड़ ले जाइ है। तुरन्ते भऽ जेतै। नहि कान ना गे, की कहियो, काजो राज तऽ ओहिना पड़ले रहै है। भूखो लागल है, पेटो दुखाई है। खर कटल है सबटा चीज ओहिना रहू कनि के बढ़ गेलै गैस्ट्रिक बढ़ल हाँ हाँ घर वाला के एहने कह कह के एहने कह कह के काम कराबऽ पड़े है बड़ा मजा आवे एकोटा काम नहीं करबै आ सब दिन एहने नौटंकी करके ओकरा से काम करेबै कुछ न फुराइया कोन बेमारी हमरा घर वाली के लागि गेलै से नहि जानि दिन राति दवाइ गोटीसँ घर भरल है ताकत वाला तऽ दस मुला तऽ कहियो माथा दुखाइ कहियो देह दुखाइ डॉक्टरो सब की करी नहि करी हमरा कुछ न फुराइया आ काम करिते करिते तऽ हमरा दिन राति बहरा घर करिते करिते तबाह होइसँ नीक कुमारे रहे जल्दी करू ना अइया रुक ना करै छी तोरे चक्कर में तऽ हम कारी लुआठ भऽ गेली बियाह करऽ गेल रही तऽ गोर भूभू कालो कहै लड़का कते चिकन है रुक ना लबै छी ये पेट दुखाया गैस ठीक से दैया गे, रुक ना गे भूख लाग गेलै माथा फाड़ैया पेट दुखाइया तऽ बैठल कथी कर छै सुतबे सुत जेना जरना नहीं फाड़ैया हाँ। तेहन हमर माथा फाड़ैया की कही रुक ना रुक ना हम चलि बुलि कऽ काम कऽ लेबै की सुन ना आँय बड़ जोर से भूख लागल है कनी भंटा के परोड़ के तरुआ बना देब हमरा। बना देबै की कहला ना बना दे रुक ना चूल्ही हम कनिटा पीक लै तिल छी के चटनी बना होतै होतै चिंता नहि तब कर ना नीक नीक खायब सुतल सुतल आय बाप रे बाप बाप रे बाप, बंटा के जे तरुआ छलै के माय के माय कते नीमन घर वाला केहन रोग लेकिन हे हमरा अथी खाना सब बड़ नीमन बनबी है तेहने परोड़ के तरुआ आलू के तरुआ दालि के जे छकने छलै सूखल मिरचाई से बड़ स्वादिष्ट छलै ओ भैया ओ भैया नहीं है भैया आओ ना बाबा बैसो ना कथी भेलै भौजी हमरा एना किया बन्ने छै माथा पर का ओहन नहीं आइ काल्हि के स्टाइल है ना अच्छा गाँव घरोमे एना स्टाइल मारैत रहै हाँ छै हम सब घर में मारे छी कुमार में मारे छली ना ओना ई बाइन के स्टाइल तखन एना चेहरा किया उतरे लागै छै अब की करू गर्मी है घर में बैस बैस मन नहीं लागे अच्छा आ की बात छै दू दिन से फेसबुक पर पोस्टो नहि केलहुँ एकोटा गे भाई के की कहू फुर्सत नहीं एते काम करऽ हम पड़े तऽ ना अपने एहन एहन भौजी सब लए तऽ हम डाउनलोड केने छी नेट नेट सब भरबे नहि छी जे भौजी सबके फोटो देखबै तीन दिन से एकोटा फोटो नहि एलैया ताहि बार हम आइ एलहुँ हेँ देखल इएह जे गे जे माय गे भौजी माय सब ई कोन भूत वाला टोन रखने छी अरे घर से फोन आयल छलै ताहि के छै ए बच्चा सब परेशान कऽ दै छै ने तऽ कहू ना आर की है हाल खबर अहाँके हमर तऽ मस्त है सुन लो अहाँके ओहि दिन वाला जे फोटो देखने छलियै ने फेसबुक पर कि हम आइ हम तऽ फिदा भऽ गेल छलियै एते नीक फोटो छलै ने की कहू हम तऽ कहलियै हमरा जे बियाह नहि भऽ गेल भेल रहती ने तऽ हम अहीं जरे भागि जैतियै ओएह दुआरे तऽ हम एते महगा फोटो किनलियै फोटो ने मतलब मोबाइल फोन। किनलियै हँ हाँ तऽ बड़ अरे नीक अहाँके स्माइल देख कऽ हमर अथी भऽ जाइए बिसरा जाइए ओहि दिन हम नया साड़ी लगा के फोटो खींचने छलियै केहन छलै ओ हरियर रंग के तऽ हम अहाँके कमेंटो केने रहौं हाँ कहिने छली लेकिन की कही हमरा बड़ नीक लागैत रहे उ अहाँके फोटो ओहि दिन जे बुल्लू का इहे टी शर्ट छलै हँ इहे टी शर्ट छलै गे माय में फोटो में जे नीमन आइले हमरा तऽ मन कर छलै कतऽ राखू कतऽ धरू फोटो के उ वाला हाई फाई दियौ न कनी हाई फाई करू न यौ रो साड़ी तो गिर धर दिया जरे भौजी गप करे झूठे का माथा में बाल वही माथा दुखाए उ दुखाए चाहे जे भैया कहबे अब दै छै भैया के तब कोई जे फेसबुक में देखली ने ना है हाय बेबी बाय बेबी आ थप्पा मारो सॉरी बेबी वाला कते गर्मी है ना लू ना हँ लाइनो नहि है देखियौ ने लाइन नहीं है कथी कहू लाइन वाला सब ना बजर खसुआ सब लाइन नहीं दे है इम्हर उम्हर ये दाइ यानी आना देखियौ ना खुरपिए के बैठे छुटि जाइ है आ मिरचाइ जे छलैया फुलायल से की कहू बड़े फुलायल छलैया कहैत रहियै या अपने घर भाड़ा करिते करिते लोकके फुर्सत होइ है या ने रौदमे कथी कर छियै आउ ने या ठंडा नहि या बुढ़िया कथी करबे आब तू तोरा लेबऽ के कथी हो आँय गदैया अगर नहि करबै तऽ होतै जहियासँ बियाह केलियै कोन सौतिनके नजर लगलै हमर घरवालीके बेमारी पकड़ि लेलक आ ओकरा माथामे टनकी घुसल है कहियो माथा टनकैया आ घरे जाइ छी तऽ खेनाइ पिनाइ जमे कुछो बनबऽ पड़ी हँ आब कही ने नहि करबै तऽ होत कनिया है ओहो दोसरके बेटी है ओकरा बुझऽ चाही करऽ वाला के जे कोइ बियाह दान करै है अपन सुख विलाप करतै भैया आँय ओ भैया हँ उतार गिरधरिया फेर आयल तेरा घर में घरे आयल है आयल चला आयल लो देखलिए अभी तो कथी होय घर में त भौजी दुनू कतऽ भाई हाथ में हाथ लगा के गप करे है, मोबाइल देखे है। गे दैया गे दैया देखी गे आ दाइ उ- गे देखी गे उ अथी नहीं बांधले छला गा। हाँ से तऽ खोलि लेने है। कथी करै छलैया गप करे छला दुनू के। देखी ता गे देखी ता बुढ़िया केना करे एते याग मुततै गाय नहि बर्तन माजै है नहि खाना बनबै है आ दिन राति ओहिना ओहि मौगी पर लागल रहै है आब एकरा बियाह होतै तऽ कथी हम करबै कहै तऽ यह ने भाई के सुख गाय तू हमर गप पर तोरा विश्वास नहि होय है? अरे चुप तू सब दिन ओहिना झगड़ा लगबाबै छै हम कहिया झगड़ा लगबो? गिरधैया से तऽ हमरा झगड़ा भेल है तऽ ओ केना हमरा घरे अयतै आ ल ल तऽ चल देखा दै छियै। आ नहि होतै तऽ बेटे बेटे मारबो हाँ तू चल तोरा देखा दै छौ देखै छै देखै छै केना करै है धो घरी हमरा घरे ओहिना होइत रही चल चल तऽ देखिए हे हम जाइ छी भौजी हे नहि तऽ भैया खिसियत हम जाइ छी घर हे कैला खिसियते हम छी ना के कथी के डर है तो उ भैया के तो हम खुश लागिए लेबै अहाँ के जे कुछो कहते ना कहब कि हमर साथी है हमर भाई है हमरा ई दुखाई है हमरा उ दुखाई है के माय के मैं पिट्ठी दुखाई है एहन कम अथी कोमल दिल के आदमी है ई अहाँ के भैया से हमर सब बात झूठो बात के सच मान ले है के सब दैया के चीज दैया माने है। के दैया एहने करब में केना लिखा गेलै गे आब देखै छ घर के लीला ई सारा धुआ के तऽ चारि बरनी मारलियै तैयो केना खरखर कचरा ओहिना झगड़ा भऽ गेलै देखी ना वे है केना मुंह में मुंह सटैने है दवाई गोटी काम लगे है घर में गे हमरा घर में कोन विपतिया देल तोरा का कथी कहै छियै तोरा तऽ अथी हिच के पाइ भी गेल भनसा करल का नहीं कि बड़ा बर्तन मजल के खेत में नहीं लगल गोबरो तोरा उठबल का पूरे नरपन केली पूरे नरपन केली गे बियाह करे गेल रही तऽ यम मोट के रही गोर य तंत लोक देखी लड़का कते चिकन है यखन तहिना कारी खोरनाटी झरका देला काम करिते करिते हम कहै गोबर लऽ कऽ जाओ सब चीज लऽ कऽ जाओ एकरा तऽ नहि छोड़बै गे हम कहब दैया गे दैया गे, एकरा तऽ हम खुरपी से किछु हम कहने छलियै ने एलै आँय? कहै छलहुँ हम भैया के एकरा दवा मारतै। एते प्रेम करै छलियै या करू का भागे छ आँय गे, या तोरा कोन मथ दुखी है कचोर दियो गंगा बेटा कचोर दियो कचोर दियो कचोर दियो तोरा तोरा कथी करियो रे गंगा बेटा तोरा कथी करियो आँय छो छो रहा कहीं के टोपी पहिरे छै टोपी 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 पहिरे टोपी पहिरे छै आँय ये छोड़ दू ना छोड़ उमर दे, जाता ये ये कर। छोड़ दू ना मारे दे तो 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 ये ना कर दे तोरा तोरा दे तो तोरा बुझाइ आँय धम धूसरी कहीं के दे भगा दे के छड़ा के ई छड़ा के भगा दे के हमरा घर करे आबे पर चट्टा के बेटा हैं लीवर चट्टा के बेटा यार हमरा घर वाली पर लागल रहैया सिखा पढ़ा के आ तोरा बीमारी हो गए बीमारी वाली गदियो यार से खोइन दियो तोरा हम हां खा पी के मोटा गेल भैंसी जका हमर भाई कहै छल तऽ हम कहलियै झूठ फूस ग केहन छुछुन राही छै गए हैं एगो घर वाला पर तोरा मन लगै हो गए माथा दुखाए 17 गो घर वाला साँझ तक लगै छै तोरा लाज बीच नहि होइ हौ निर्लज्जा के माथा दुखाय माथा माथा दुखाय माथा दुखाय कह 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 माथा दुखाय ठीक भऽ गेलै ठीक ठीक भऽ गेलै ठीक भऽ नौटंकी वाली कही के एकरा लागी हम भाई रे अरे चूल्ही चौका सब करै छलियै बर्तन भाड़ा सब खेत पथार गेली सबटा काम केली की जे हमरा घरवाली के मन खराब है आ देखी के दा दू दोख हमरा पर लगबै छला अरे या बुझ गेलै ने या तऽ एकरा तऽ कूट कऽ कूट देबै हँ एकरा एकरा हम एहन के आब नहि करबै या हमरे का जो ना जो ना के हो तोहर यार जो ना यार लगबे यार ओइ ठोक हमरा घर से निकल हमरा घर से निकल तो अगर डंटा लाना डंटा लाना डंटा लाना कपर फोड़ा दे भैया एकर गप न मारे का बाप के फोन करे कह एकरा बाप के फोन बाबू के फोन नहीं करबै बाप के फोन कैला न करबौ गोर लागै छै तोरा वो हिम्मत बा तोरा तो तोरा वो हिम्मत बा भैया बहु कहीं के ई हमरा घरे यार का यूरी बीरी लगैला सुन सुन ना यौ है, फोन ओकरा नहीं पकड़। करू यौ गोर ओकरा लागै पकड़। छी हम गोर हेलो, लागै छी। देखता। हम गोर लागै छी, हमरा चाहे हमरा माफ कर दो हम सब काम माफ कर करबै दो। हमरा से गलती जेबे भऽ गिर गेल। धरिया नहीं, जइयो नहीं, का साड़ियो देने हो नहीं, हैं? नहीं, नहीं। एक बार लहठियो पहने ने हो उ सब उ आगे सारे हमर यार नहीं उ मुंह पर मारबो हम मुंह फुला देबो से बुझले भाई हो तो हां हाँ। हैं तो भाई हो मारबो कि ना भैया मोबाइल ला नहीं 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 गोर हाँ, भैया। जला ना हम चप्पल पहन के हम जाइ छी छोड़ के ना छोड़ चप्पल पहन के हम जाइ छियै हम सासुर